प्रस्तुत आशक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छै। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनक ज्योति मिलैक जाहिसँ आनन्दित रहू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः बुद्धि के पोथी के अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 26 अध्यायक लग पहुँच गेल छी। एहि अध्याय में हमरा सब देखब कि मनुख कोना के एहि बातक बुझतथि जे प्रभु हुनकासँ कतेक प्रेम करैत छनि। प्रश्न बड छोट थिक, मुदा एहि प्रश्नमे बहुत गूढ़ तथ्य लुकायल सेहो थिक कि हमरा लोकनि कोना कऽ बुझि सकैत छी कि परमेश्वर हमरा सब गोटेसँ प्रेम करैत छथि। एहि अध्यायके एहि प्रभागक जे प्रमुख लोकक संगे बात विचार कऽ रहल छथि एहि पोथीमे, अर्थात पवित्र पोथी बाइबिलके विशेष पोथीक दिस इशारा करैत अछि। ओहि पोथीक नाम थिक नीति वचन, जाहि पोथीक अध्ययन हमरा लोकनि कऽ रहलहुँ हेँ। बहुत बृहत मात्रामे मनुख लोकक विषयमे कहैत छथि आ इएह कथाक अपन कमजोरीक बड विचित्र तरहसँ कहैत छथिन। ई बात जे मानि सकैक एहि रूपमे कमजोर छथि, हुनका विषयमे किछु नहि बाजि सकैत छी। एहिठाम मुरुख हुनका कहल गेल छनि जे परमेश्वरक इच्छाक अनुसार नहि चलैत छथि। ध्यान देबैक, एहिठाम मुरुख हुनके कहल गेल छनि जे परमेश्वरक इच्छाक अनुसार नहि चलैत छथि। हुनका मुरुख नहि कहल गेल छनि जे पढ़ल लिखल लोक नहि छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक नजरिमे जे केओ नीक छथि ओ वएह लोक छथि जे हुनक विचारक अनुसार, हुनक वचनक अनुसार, हुनक कथनक अनुसार, हुनक आज्ञाक अनुसार चलैत छथिन, अर्थात सोझ गपमे हुनक आज्ञा पालनमे रहैत छथि। दाऊद लिखैत छथि जे मुरूख अपन मनक बाजैत छथि, परमेश्वर छथि से एहि तरहक बात नहि करैत छथि, अर्थात परमेश्वरक नामक कोनो चीज एहि संसारमे नहि भऽ सकैछ, अर्थात परमेश्वरक जकाँ एहि संसारमे कोनो चीज नहि भऽ सकैछ। भजन संहिताक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 1 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। मुरुख अपन कथाक बड चतुराईके साथ बा अपन कथाक बड अपना रीतिसँ बता दैत छथि। इब्रानी भाषामे ओहि बातक मूलमे जे लागल छलैक ओ ई थिक कि लज्जा, अर्थात मनुख जे परमेश्वरक प्रतिपक्षमे जाइत छथि हुनका लाज होयबाक चाही, हुनका लज्जा होयबाक चाही, मुदा ओ लाज नहि करैत छथि, किएक तऽ मुरुखके अपन गलतीके लेल पछतावा नहि होइत छनि। पवित्र पोथी बाइबलक अनुसार हमरा लोकनि एहि बातक, एहि अनुभूतिक अनुभव एहिठाम कऽ रहल छी। हमर विचारमे कि जे विवाहक सम्बन्ध, मान लियौ अहाँ अपन पत्नीके साथ विवाह कयलहुँ हेँ, ओ अहाँके पत्नी भऽ गेली, अहाँ हुनका सङ्गे अपन जीवन यापन आरम्भ कऽ देने छी, मुदा अहाँक विश्वास हुनका प्रति कतेक अछि आर हुनक विश्वास अहाँक प्रति कतेक छनि, ई प्रश्न उठैत अछि। आ इएह प्रश्न उठि कऽ जहन समग्र भऽ जाइत अछि, जहन नीक भऽ जाइत अछि, जहन विशालतामे चलि जाइत अछि, तहने अहाँक वैवाहिक जिनगी सुखद होइत अछि। मुदा जे केओ मूर्खतामे एहि काजक करैत छथि, अनेरे जेना मोन भेल तेना कयलक, तऽ हुनक वैवाहिक जिनगी बिगड़ैत छनि, हुनक वैवाहिक जिनगी टूटैत छनि आ हुनक पति पत्नीके बीचमे सदाकालक लेल झगड़ा रहैत छनि। प्रभु अपन बातक एहिठाम बड स्पष्ट कऽ रहल छथि। आ जहन अहाँ किनको मूर्ख कहैत छियनि तऽ एकर अर्थ अछि जे ओ त्यागल गेल पुरुष छथि, ओ बड कृपालु और बड करुणामय छथि, के तऽ परमेश्वर ओ अहाँके त्याग कऽ नहि राखऽ चाहैत छथि, मुदा अहीं परमेश्वरके त्यागि देलहुँ हेँ। हुनके एहिठाम मूर्ख कहल गेल छनि। जेना धूपाक कालमे, हिमक कटनीक कालमे जलक पड़नाइ, बरखा भेनाइ, ओही तरहे मूर्खक महिमा नहि होइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम एक पदमे देखैत छी। मूर्खक लोकक एकटा चिन्ह होइत छनि जे ओ अपन आदर करऽवलाके महिमा नहि दैत छथि, अर्थात जे हुनका आदर करैत छनि हुनका प्रति हुनका हृदयमे कोनो तरहक आदर नहि रहैत छनि। ओहि बातक महत्वक बुझैत हुनका लग केओ नहि छथि आ केकरो बातक हुनका ऊपर असर नहि पड़ैत छनि। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक बड़ नीतिगत रूपे देखैत छियैक। नीति वचनक पोथी तकर 26 अध्याय आ तकर 2 पद एहि बातक कहैत अछि, जेना गौरैया घुमैत घामैत और सुपालिनी उड़ैत उड़ैत नहि बैसैत अछि, ओही तरहे व्यर्थमे साप नहि पड़ैत अछि। जँ केओ अहाँक अनेरे साप दऽ देत तऽ अहाँक नहि पड़त। एहिठाम पवित्र वचन अर्थात पवित्र बाइबलक ई वचन अहाँके बाजि रहल अछि। आ जाहि बातक भविष्यवाणी कयल गेल अछि तकर पुनरावलोकन, तकर पुनरालागवन, तकर पुनः लागू भेनाइ एहि संसारमे अछि, किएक तऽ जे किछु भविष्यवाणी पवित्र पोथी बाइबिलमे कयल गेल अछि ओहि सभटा भविष्यवाणीके पूरा भेनाइ जरूरी अछि। एहिमे सँ तऽ बहुत भविष्यवाणी पूर्ण भऽ गेल अछि, मुदा किछु भविष्यवाणी अखनो धरि बाँकी छैक। भविष्यवक्ता के कमी आजुओक युगमे शायद हमरा हिसाबे नहि अछि, किएक तऽ बहुत लोक छथि जे एहि संसारमे परमेश्वरक महिमाके बुझैत छथि आर हुनक महिमाक अनुसार लोकक सेहो बताबैत छथि कि अहाँके की करबाक अछि। व्यवस्था विवरणक पोथी तकर 18 अध्याय 20 पदसँ लऽ कऽ 22 पदमे विश्वास राखब जे परमेश्वरक भविष्यवक्ता कहियो मिथ्या गप नहि कयलथि। एहिठाम देखियौ ई बातक ओ कहैत छथिन कि विश्वास राखब जे परमेश्वरक भविष्यवक्ता कहियो मिथ्या गप नहि कयने रहथि। घोड़ाक लेल कोड़ा और गदहाक लेल बाघ आर मूर्खक पीठक लेल घड़ी अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पवित्र शास्त्र बाइबिल ओहि बातक बताबैत अछि जतऽ हमरा लोकनि प्रभुक परमेश्वरक ओहि बातक जानैत छी। तहन हमरा संगे अहाँ देखियौ नीति वचनक पोथी तकर 26 अध्याय तकर 3 पदके। एहिठाम एहि तरह लिखल गेल अछि, घोड़ाक लेल कोड़ा आर गदहाक लेल बाघ और मूर्खक पीठक लेल छड़ी अछि। ई बड नीक अछि। घोड़ाक आर गदहाक सिखाबऽवला जा सकैछ, अर्थात हुनका सिखाबल जा सकैछ। हँ, अहाँक उत्तर हैत कि अहाँ सिखा सकैत छी, मुदा जे मूर्ख छथि, जे हठी छथि, जे केकरो बातक सुनबे नहि करैत छथि, हुनका सिखौनाइ बड मुश्किल भऽ जाइत अछि, किएक तऽ हुनका मोनमे रहैत छनि कि हमही सबसँ बेसी उत्तर देबऽवला, हमही सबसँ बेसी जानऽवला लोक थिकहुँ हेँ। एहि बातक बुझि कऽ ओ एहिठाम ओहि तथ्य बिन्दुके राखैत छथि। मूर्खक हुनक मूर्खताक अनुसार उत्तर नहि देब, एना नहि भऽ जाइक जे अहूँ ओकरे तुल्य भऽ जाउ बा ओकरे जकाँ बनि जाउ। मूर्खक ओकरे मूर्खताक अनुसार उत्तर देब, एना भऽ जाइक जे ओ अपना कारणे बुद्धिमान ठहरथि। एहि बातक अहाँ एहिठाम 4 पदमे आर 5 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। सत्यापन परमेश्वरक दिससँ मनुख जातिके जिनगीमे होइत अछि। आ जहन हम धियापुता छलहुँ हेँ तऽ एक गोटे पवित्र बाइबिलक किछु बातक लऽ कऽ कागजक ऊपर लिख कऽ हमरा एहिठाम आयल रहथि, एहि दुआरे जे पवित्र पोथीके किछु बातक लऽ कऽ हम हुनक मजाक उड़ेबनि। आ ई एकटा कथा छल जे ओ कहैत छलाह, हमर मित्रवर, पवित्र बाइबिलमे कतौ एको ठाम एको रत्ती एहि बातक तथ्य नहि देबल गेल अछि, अर्थात कतौ कोनो तरहक विरोधात्मक बातक वा विरोधात्मक तथ्यक नहि दर्शायल गेल छैक। आ तेँ एहिठाम दुनू वचनक अर्थात पवित्र पोथीके ओहि वचनक जे मूर्ख हमरा लग आयल छलाह हुनक मोन ओहिठाम आबि कऽ सम्हरि गेलनि। जहन हम हुनका कहलियै जे अहीँ बताउ कि एहिमे अहाँ की विरोधक बात देखैत छी, हमरा एहिठाम अहाँ आबि कऽ इएह लऽ कऽ आयल छलहुँ हेँ कि हम हुनका चिड़केबनि, हम हुनका छोट कऽ देबनि। कोनो गप नहि, अहाँ हमरा छोट कऽ सकैत छी, अहाँ हमरा चिड़का सकलहुँ हेँ, मुदा ई बताउ जे एहिमे कतऽ विरोधक बात अछि? कतौ एको रत्ती विरोधात्मक तथ्य थिक? तहन हुनक मूड़ी लटकि गेलनि। ओ चुप भऽ गेलाह आ ओहिठामसँ उठि कऽ चलि गेलाह। एको गप हमरा संगे नहि कयलथि। प्रभुसँ हम प्रार्थना करेलियनि, हे प्रभु, एहि भाइके अहाँ सम्हारि कऽ राखियौक, किएक तऽ प्रभु ई अहाँक वचनके खोजनिहार छथि। हमरा मोनमे जे आयल हम प्रभुसँ माँगलियनि। कालान्तरमे इएह बात सत्य भेल। ओ भाइके जानकारी हासिल करबाके बड्ड गुण रहनि। ओ जानऽ चाहैत रहथि कि एहि बातक अर्थ की होइत अछि। तहन दोसर दिन ओ अयलाह आ तहन हमरा दुनू बैसि कऽ ओहि बातक ऊपर बातचीत कयलहुँ हेँ। तहन हुनका संतुष्टि भेलनि कि हँ, परमेश्वरक वचन इएह कहैत अछि। गप छल कि परमेश्वर हमरा कतेक प्रेम करैत छथि, एहि बातक हमरा लोकनि कोना बुझि सकैत छी। आजुक दिनमे ओ प्रभुक एकटा सेवकक रूपमे काज कऽ रहल छथिन। एहि बातक एहिठाम टीकाकार साहेब कहैत छथिन, मुदा हम एहि बातक एहि तरह अहाँक सन्मुखमे राखलहुँ हेँ। किछु पाती आ तकर उत्तर ततेक बुद्धिमत्तापूर्ण रहैत अछि जाहि बातक हमरा सब एहिठाम बखान नहि कऽ सकैत छी, किएक तऽ हुनक बुद्धिमत्तापूर्ण बखान ततेक निखरित रहैत छनि, ततेक गूढ़ तथ्यक लऽ कऽ आबैत छनि जाहि बातक तुरन्त 10-5 मिनटमे बुझनाइ मुश्किल भऽ जाइछ। जतऽ मनुख प्रभुक संगे अपन बुद्धिमे रहैत छथि। यैह बात मूल रूपेँ हमरा वा अहाँक बुझबाक अछि। नीति वचनक पोथी तकर 26 अध्याय आ तकर 6 पद। आ जे मूर्खक हाथे सनेस पठाबैत अछि ओ मानियौ अपनाकेँ कुल्हाड़ी मारैत अछि आ जहर पियैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ बिनु सोचनहिए बिनु विचारनहिए कोनो बातक उत्तर दैत छथि, एहि बातक हम ओहिठाम राखि सकैत छी कि पिता परमेश्वर बड्ड महान छथि आर हमरासँ प्रेम राखैत छथि, तैँ हम मूर्खतापूर्ण कोनो काज नहि करब आ जँ हमरासँ एहन शैतान कराबो चाहैत छथि तऽ ओ नहि कऽ सकतथि, किएक तऽ हम प्रभुक बेटा बेटी बनि गेल छी। आ जँ समाद मूर्खक हाथे पठा रहल छी, जँ अहाँ एक बड्ड पैघ तहन अहाँ एकटा पैघ गलती कऽ रहल छी। एक बेर आर ध्यान दियौक। आ जँ अहाँ समाद मूर्खक हाथे पठा रहल छी तऽ अहाँ एकटा बड्ड पैघ गलती कऽ रहलहुँ हेँ। सावधान रहब जहन अहाँ कतहु समाद पठा रहल छी। अनेरे एम्हर ओम्हर समाद नहि पठायब, किएक तऽ समाद बड्ड महत्व राखैत अछि। ओ अहाँक व्यक्तित्वक निखारैत अछि आ जँ समदिया नीक नहि रहत तऽ अहाँक व्यक्तित्व जे नीक छल तकरा ओ खराब कऽ देत। आ जेना लाँगड़ आदमीक पैर लड़खड़ाबैत अछि ओही तरहेँ मूर्खक मोनमे नीति वचन होइत अछि। अर्थात जे केओ मूर्ख छथि हुनका मोनमे, हुनका हृदयमे परमेश्वरक वचन काज नहि करैत अछि। नीति वचनक पोथी तकर 26 अध्याय 7 पद एहि बातक एहिठाम कहैत अछि। बाजल जा सकैत जे मूर्खक मोनमे नीति वचनक कोनो मुद्दा नहि रहैत अछि वा असर नहि दैत अछि आ ने ओ एहि बातक बुझबाक प्रयास करैत छथि। तैँ अहाँ सावधानीके साथ एहि बातक बड स्पष्टताके साथ बता रहल छी वा बताबऽ चाहैत छी। जेना कि पाथरक ढेरीमे मणिक थैली रहैत अछि, ओही तरहेँ मूर्खक महिमा देनाइ होइत अछि। अर्थात जे मूर्ख छथि, जँ अहाँ हुनक महिमा देबनि, जँ हुनक बड़ाइ करबनि, तऽ ओ बुझतथि कि आब हम खूब काबिल भऽ गेलहुँ हेँ, तैँ लोक हमर बड़ाइ कऽ रहल छथि। एहि तरह हुनका मनमे तरह-तरहक समाद जाइत छनि। सोझ गपमे हुनका लग एकटा गलत समाद पहुँचैत छनि। जेना मतवालाक हाथमे काँस गढ़ैत अछि, ओही तरहेँ मूर्खक बाजल गेल नीति वचन दुखदायी होइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 9 पदमे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र वचन अछि तऽ हमरा संगे पढ़ि कऽ देखियौ। जेना मतवालाक हाथमे काँटा गढ़ैत अछि, ओही तरहेँ मूर्खक बाजल गेल नीति वचन दुखदायी होइत अछि। आ प्रभुक महिमामे ओहि बातक देखबाक अछि, ओहि बातक अहाँ पाबि सकैत छी। आ जँ अहाँ नहि देखतहुँ, जँ अहाँ नहि पबितहुँ, तऽ ई बातक अहाँ ओतऽ जा कऽ नीक रीतिसँ नहि बुझि सकैत छी। पियक्कड़ अपन कथाक बड्ड जोर दऽ कऽ बाजैत छथि। अहाँ ओहि बातक बुझि सकैत छी, किएक तऽ हुनका अपना ऊपर बेसी विश्वास रहैत छनि, अपन बुद्धिक ऊपर हुनका बड्ड गर्व रहैत छनि आ ओहिपर ओ अपने आपके दुखी कऽ दैत छथि। अर्थात मूर्खक नीति वचन नहि सुनेबाक अछि, किएक तऽ ओ अहाँक बातक ऊपर विश्वास नहि करतथि। एकर अर्थ ई नहि भेलै कि जे सुनऽ नहि चाहैत छथि हुनका लेल अहाँ प्रयास नहि करियौक वा हम प्रयास नहि करी। अर्थ इएह भेल कि हमरा सबके एहि तरहक लोकक लेल प्रार्थना करबाक अछि, हुनक नाम लऽ लऽ कऽ, हुनका मूर्ख बाजि कऽ नहि, मुदा हुनका ई बाजि कऽ जे हे प्रभु, अमुक भायके अमुक बहिनके अपन शरणमे लऽ लियौ, जाहिसँ प्रभु ओ अहाँक वचनक नीक रीतिसँ बुझऽमे सफल भऽ सकथि। आ कारणे जहन कोनो तीरन्दाज सजक मारैत होइक, ओही तरह मूर्ख एहि बातक द्रोही भऽ जाइत छथि। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी पढ़ि कऽ एहिठाम 10 पदमे। अहाँ तऽ अपन काजक अपन उत्तरके अनेरे देखैत छी। प्रभु सब बातक सुनताह आर ओहि बातक विषयमे बतौताह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर ओहि सत्यापित काजक बड्ड सुघड़ रीतिसँ करैत छथि। एहिठाम किछु अछि जे भयावह अछि, एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी पद 11 मे। आ जेना कुकुर अपन बोकार वस्तुके चाटैत छथि, ओही तरह मूर्ख अपन मूर्खताके दोहराबैत छथि। एहि बातक जँ अहाँ पढ़बै तऽ अहाँ पाबि कि बात वा ई वस्तु वा ई तथ्य कतेक गम्भीर आ कतेक भयावह सेहो अछि। एहि बातक बस स्पष्ट वा साफ साफ उत्तर अहाँ देख सकैत छी दोसर पत्रसक पोथी आ तकर 2 अध्याय आ तकर 22 पदमे। ओतऽ एहि बातक बड स्पष्ट उत्तर देवल गेल अछि। कुकुर अपन बोकरल वस्तुके दिस आ सुअर कादोमे लेटबाक लेल पुनः चलि जाइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देखलहुँ हेँ दोसर पत्रसक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 22 पद। ध्यान दियौक, जहन ओ नीक पुत सुअरक खुमारीमे छलाह, ओ बुझैत रहथि जे हम बड खराब स्थानमे छी आ ओते एहि बातक हुन निर्णय लेलखिन कि अब हम पुनः अपन पिताक घरमे चलि जायब, किएक तऽ हम अखन सुअरक खुमारीमे पड़ल छी आर एहिठाम एहि अवस्थामे हमरा बहुत दिन नहि रहबाक अछि। यह गप अछि कि हम बहुत दिन अब पापमे पड़ल नहि रहब, किएक तऽ परमेश्वरक ज्ञान अब हमरा हृदयमे आबि गेल अछि। एहि हिसाबे हम अपन बाड़ीके दिसमे जायब। अर्थात जहन अहाँक अन्दर गलतीक अनुभव भऽ गेल तहने ओ अर्थात यीशु अहाँक माफ करबाक लेल तैयार भऽ जेतथि। तैँ प्रभुक काजमे कोनो तरहक बकवाद अनेरे नहि करब, किएक तऽ बकवाद करऽवला विधा प्रभुक पसन्द नहि छनि। हँ, अहाँ वाद विवाद कऽ सकैत छी, अहाँ तकरा ऊपर विचार विमर्श कऽ सकैत छी, मुदा तथ्यक हटा कऽ नहि, तथ्यक राखि कऽ। हँ, वाद विवाद कऽ सकैत छी, मुदा पवित्रताके हटा कऽ नहि, मुदा पवित्रताके राखि कऽ। अर्थात परमेश्वरक अस्तित्वके बुझि कऽ तकरा ऊपर विचार विमर्श कऽ सकैत छी, मुदा बाइबिल बताबैत अछि वा शिक्षा दैत अछि जे विश्वासीक लेल पूर्ण सुरक्षा यह अछि जे ओ विश्वासमे बनल हेतथि, तहन हम हुनका मजबूत कऽ देबनि आर ओ ओहिमे पड़ल हेतथि। भवन विधान ठहरैत अछि। यैह अछि ओ बात, यैह अछि ओ गूढ़ तत्व जाहि बातक लऽ कऽ बाइबिल हमरा सब गोटेके सिखाबैत अछि। प्रभुमे अहाँ एहि बातक, एहि तथ्यके बड़ नीक रीतिसँ बुझि सकैत छी। नीति वचनक पोथी तकर 26 अध्याय आर तकर 12 पद। आ जँ अहाँ एहन मनुखक देखी जे अपन नजरिमे बुद्धियार बनैत छथि, तऽ हुनकासँ बेसी आशा मूर्खेसँ राखब। एक बेर आर ध्यान दियौक पद 12 के। आ जँ अहाँ एहन मनुखक देखी जे अपना नजरिमे बुद्धियार बनैत छथि, तऽ हुनकासँ बेसी आशा मूर्खेसँ राखब। एहिठाम परमेश्वरक पवित्र वचन बताबैत अछि कि जे केओ अपना नजरिमे बुद्धियार बनैत छथि कि हुनकासँ बेसी बुद्धियार आर केओ नहि छथि। तऽ ई बड्ड खराब गप थिक। तहन एहि तरहक मनुखसँ सावधाने रहब, किएक तऽ ओ अहाँके परमेश्वरक दिससँ अनेरे मोड़ि सकैत छथि, अर्थात ओ घुरा कऽ अहाँके ओतऽसँ लऽ अयता जतऽ अहाँ परमेश्वरक संगे बड्ड आनन्दक साथ अपन जिनगी बिता रहल छी। आ जेना लकड़ी नहि भेलासँ आगि बुझैत अछि, ओही तरह जतऽ चुगलखोर नहि रहैत अछि झगड़ा समाप्त भऽ जाइत अछि। अहाँ एहि वचनक आर ध्यानसँ देखियौ पद 20 के कि जेना लकड़ी नहि भेलासँ आगि बुझि जाइत अछि, ओही तरह जतऽ चुगलखोर नहि रहैत अछि ओतऽ झगड़ा समाप्त भऽ जाइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि चुगलखोरीके कारणे झगड़ा खूब गम्भीर भऽ जाइत अछि, ततेक भयावह भऽ जाइत अछि कि ओहि झगड़ाके विषयमे बजनाइ बड्ड मुश्किल भऽ जाइछ। एहि तरहक अवस्था भेलाके बाद बहुत ठाम अहाँ देखने होबेक जे झगड़ा समाप्ते नहि होइत अछि। कारण की अछि? ओतऽ चुगलखोरक संख्या बहुत बेसी अछि, तैँ बेसी चुगलखोरी भेलाके कारणे झगड़ा कहियो समाप्त नहि हैत। तकर एकटा उत्तर अछि कि अहाँ जँ झगड़ा शीघ्रतामे समाप्त करबाबऽ चाहैत छी, करऽ चाहैत छी, तऽ अहाँके परमेश्वरक संगे समझौता करऽ पड़त, अर्थात अपन यीशुक संगे समझौता करऽ पड़त। आ जेना अङारमे कोयला आ आगिमे लकड़ी होइत अछि, ओही तरहे झगड़ाके बढ़ायबाक लेल झगड़ालू होइत अछि। अर्थात अहाँके परमेश्वरक वचन बता रहल अछि कि जँ झगड़ा खूब बढ़ि रहल अछि, समाप्त नहि भऽ रहल अछि, तऽ अहाँ परमेश्वरक शरणमे आबि कऽ आ जेना परमेश्वरक नीति वचन कहैत अछि तकरे अनुसार आचरण करनाइ आरम्भ कऽ दियौक। आरम्भमे किछु तकलीफ जरूर हैत, एहिमे सन्देह नहि, मुदा झगड़ा समाप्त भऽ जायत आर अहाँ शान्तिमे जिनगी बितौनाइ आरम्भ कऽ देबैक। किछु लोक एहनो छथि जेहन ओ अहाँके मण्डलीके सदस्य भऽ जायत आर ओतऽ आबि कऽ अहाँके मध्यमे झगड़ा करौनाइ आरम्भ कऽ देत। एहि तरहक बातक, एहि तरहक आरभ्यके हमरा लोकनि एहि दुनियामे, एहि संसारमे देखै छी। एहन लोक बहुत छथि जिनका किछु झगड़ा करनाइ पेटक पानि नहि पचैत छनि। एक बेर ध्यान दियौक, एहि संसारमे, एहि समाजमे एहन किछु लोक छथि ओ जाबे धरि झगड़ा नहि करतथि हुनक पेटक पानि नहि पचतनि। अहू तरहक लोकक अहाँ देखने होबेक, अनुभव कयने होबेक बा सुनने होबेक। एहि बातक आरम्भ कोना होइत अछि? जहन मण्डलीमे मूर्ख लोकक संज्ञा बढ़ि जाइत अछि। सावधान रहब, एहि तरहक झगड़ालू लोकसँ कहियो संगति नहि राखब। चुगली करऽवलाक वचन कानमे नीक आ स्वादिष्ट भोजनक जकाँ उत्तर दैत अछि, अर्थात नीक लागैत अछि। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम कऽ सकैत छी पद 22 मे। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल। जेना हमरा एहिठाम पाती लिखैत रहलहुँ हेँ, लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन।